देखै छियै ई कौओ काग सब जामुने पाछू पड़ल रहै है। एना कौ केलकै पाकल पाकल रहल तब ने। एक तऽ छाड़ा सबके यही पर रहे जीव टिकल, ओते मेहनत से गाछी लगैलक, सर सफाई करै छियै सब आके घिना दैत रहै हब। बुढ़ियो के कहलियै आके रखबारी करू करू तऽ सुनिते नहि रहै है। झाड़ पात से लागि गेलै। कते झाड़ पात लागि जाइ है जखने घास। हाँ चलू ने घरे, माई बोलबै है। माय बोलबे है? हाँ। बुढ़िया के जे कहलियै जय जय आवे जामुन रखबारी करू, सब है धोखा फड़की लागल तऽ सुनिते नहि रहै है। हँ ये भौजी, बड़ जामुन फड़ल। ई बड़ कथी जे 2-3 हजार के बेच लेली जामुन। बड़ लक्ष्मीनिया गाछी है। हाँ ये भौजी, हम जही दिन जन्म लिए तही दिन कहाँ दुना ई गाछियो कनी देर के बाद जन्म ले, माई सब कहै रहले। हाँ तै पे ई गांव के आदमी सब अहाँ के जमुनिया जमुनिया कहैत रहिए। ये माई हमरा एक बार जे कहले रहते तो हम ध्यान नहीं देलिए। ए की कहू, हम तऽ ई जामुन रखबारी करैत करैत परेशान रहै छी। कैला कथी भेलिए से? ये एहि गांव के छाड़ा सब एते कथी खा लगा ना, भूख लागि गेल। ये आबै छी, देखै नहि छियै जामुन ला नहि रहबै तखने 10टा कौआ झाँव झाँव करऽ लगतै। आबो ना जल्दी। होते भौजी, चलो। चलू दऽ दै छी पूरा के, अपना सब खाइ ले चलू। हे न है देख छो न, ई काकी है आ न ओकर पुतोह सब है। एना करा सब देखी ने कते फरक। ये वही दुआरे के आओ हे नहीं हिली है। एना करा तू चढ़ा, तोरा आबै छौ चढ़े। तू ए तू बानर से कम छा, चढ़ा। भाई तू ही चढ़ ना, तू ही चढ़ ना, चढ़ता। आओ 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 आओ, रुक रे। कथी भेलो, कथी भेलो? जाति चकैला मत दे, ठेला ना। आओ आओ आओ, हाय हाय हाय, हमरा बुते ना होतो, तोरे बुते होतो। मम्मी चढ़। हाँ ठहर जो, हे भगवान। गोर लागे पड़ी हो। हाँ ओहि पर कहै छी बोलू। केहन नंगटी नहीं से न जानै छो। चढ़ी हो। हाँ चल, अस्थिर से अस्थिर से ठेली हो। ठेल ना कनिका। अरे वाह, देखे में बड़ हल्का लगे छो। ओ पाव पाव वाह, की भेलो बाबू? गिरा कथी भेलो तोरा? है कथी भेलो? दई हो दई हाय, काय दिन के हगने छो? चुप चुप ना रे असगरवा भाई। हाँ, जल्दी जाना हमर। रे भाई ने हमरा ऊपरे चढ़ल होइए, नीचे उतरल होइए। कोन बात करी से तू जल्दी चढ़, हम देखबो करै छियो। ठीक से ने फिक्र तोरा या चढ़ा ने, चढ़ा ने जल्दी जल्दी चढ़ा ना। रे असगरवा भाई आय बहुते ऊपरी दूर मार दे, नहीं तो तू चढ़ गेल जा तो भाई से। बाबा गिरली। ठीक से चढ़ा, ठीक से ना कोई अब ने फिक्र तोरा ना अपने जाका। हाँ तोरा ना सार पकड़े में कथी तो इहे न पकड़ते, हमरा कथी होते? चाचा हम के तो दैया सार चाचा के तोरी हो। हाँ, तोरा ना भौजी, ये भौजी देखे तो कोई गाछी में ओ बाप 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 बाप। क्या क्या बन छै ये माय के हल्ला करू ना। गे माई उतर त, उतरा ली गाछी पर से। उतर उतर उतर, ये देखी ना लूट गेलिए सब। उतर है, उतर तो भाईजी जे तोरी बा, उतर तोरी बा। उतर उतर। भाईजी गोर लगै छी, आब पहिले नहीं आए। उतारू। छोड़ दू। उतार ना रे, उतार ना रे। भाईजी गोर लगै छी। हाय उतरो, गोर तोर नहीं लागू। कहियो एक राति पहिले तोरा उतरू की अहाँ। घर में देखियो। उतरू। चल पहिले झुमका लागल। उतरत पहिले। सारस करबो, सारस करबो, हमरा गाछी पर चढ़ा के भागि गेल गो। भौजी गोर लगै छी, आब नहीं आब अहाँके गाछी लग। ए नहीं मारू भौजी, नहीं उतराइए। नहीं मारबै, नहीं मारब, नहीं मारब, उतरू। उतरू, आब तऽ नहीं मारब हमरा ने। नहीं मारब, उतरू। उतरी छियै भौजी। हे उतरू। कान पकड़ै छी भौजी, कान पकड़ छी। आब हम अहाँके गाछी पर नहि आयब। अपन ओकर कुत्ता कहाँ न रहे ओते हम नीचा उतर कहाँ उठबै ई सैंसुर भूसिर सब हम लाद धोबै पी जेबै। आ एहि लऽ कऽ पिटबै। हमरो फंसा देलक का बुझली भौजी। हमरो हमरा हम कहै छलियै नहि जल्दी से जाबै। उतरत ना। उतरै छी भौजी हे। हम कहै छलियै असगरवा के हम नहि जेबै, सारा हमरा ठेल के चढ़ा देलक एहिपर। हम कहै छलियै हम दोसरके जामुन नहि खयबै। भौजी हे जाइ छी घर, हम अपने गाछी रोपि लै लेहे छी। रोपि लेब जाउ। हँ। ये इहे रोपि लो लक्ष्मीनिया गाछ हम दऽ दै छी एकरा कहाँ दो। नहि नहि नहि, हम अपने गाछी रोपि लेबै। भौजी बतिया के चली नहि मारबै, कुछो नहि करबै। हो बाबू नहि मारू। ल चलू माय, वही लऽ चलू। ये मरिया ये हाँ, लऽ ये चलू। जिया अच्छा बानू है गाछी, ए गाछी में बानू। हम भौजी। केना छुए भैंसुर आ भाई ससुर लगतै। ससुर के हम केना के फिरियै? भौजी केना ने की जाने गेलियै। छोड़ ये दे लगा ना। के बानू ना। हो बाबू ओ रसगरुआ असगरुआ रस्सा रसगरुआ फंस गेली रस्सा। हो बाबू पेट दबाइया, पेट दबाइ। करै अतै ससुर चोरी करतै भैंसुर तऽ मारतै केकरा? धिया पुता के बीमारी त हँ अभियो मारतै। खाइ है। नहीं अभियो खाइ। लल्लू लल्लू है हाँ, नहीं लेबै हम। खा लू। ले को सासुर ने भैंसुर कथु नहीं मान। रिश्ता के मर्यादा हम तोड़ यहाँ ना। गोर लगे छो कन्या मार हमर कऽ देना। सास इतने टा से ओकरा रोपले हवा आय आ ई ई तोड़ने फिर रे सारवा रे यारे सार देखो देखियला ई सार केला देखिया। ठीक है ऊ भाग रही तो यहाँ बुढ़वा पकड़ाई ना। नहीं नहीं हमरा छोड़ दा, ओकरा पकड़ ले। एकरा कथू कथू एकरा खेला करा। खेला ना पहले ऊपर से निक पिटबे। गे माय, ई कुत्ता बानर सबके खेला देखबै है। बनो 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 जल्दी जल्दी खोलू या खोलू। छूटे का या आगे छोड़ी तू कया देखली हमरा के। अखने हम बानर बनाबै छी ओ कुत्ता दूरा बनाबै पर रखल को दूरा पर। बाबू ई सारस गरबा हमरा फंसा देलक। छी। पहले मुर्गा बनाबै छी। मुर्गा बना। हां मुर्गा मुर्गा बनू। चौकी चलो अभी ना तब लू ना त छोड़ जाओ हां छोड़ जाओ ना। बनू जल्दी। मुर्गा बन लेबै तो छोड़ देबा। हाँ हां आ, छोड़ दे भौजी आय। हाँ हाँ गोर लगे छी। गोर नहीं टूटा। बाबू आवाज चाहिए बाजो। आ, आ, आवाज चाहिए। पक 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 पक। अब आओ माय गे, जामुन बर खेल कोई ना अंडा दै लागी। हां मैं कल अंडा देबो। एक दर्जन अंडा दही। अंडा दो त अंडा। अब आओ हम अंडा के ना दिए। अंडा दे अंडा दे। भौजी हम तो मुर्गा छियै, मुर्गी थोड़ा चीज से अंडा देबै। तो ठीक है मुर्गा मुर्गी तो ये अंडा नहीं दे सकते तो कुत्ता बनो। कुत्ता जेना बनी तेना बनो। कुत्ता कुत्ता बनू। हां कुत्ता बनबी तो छोड़ देबै। हां हीरो बनो हीरो बनो। कुत्ता बनबी तो छोड़ देबै। हां छोड़ देबे। रे कोन फुट्टा कुत्ता के तो चार गो टांग हो जाई। कुत्ता कहाँ दे टांग पर भेला कर फुट्टा जामुन खैले। गे माय, हम सब कुत्ता निकाल लिया बड़का कुत्ता। बड़का बड़का कुत्ता। बड़का कुत्ता। बड़का कुत्ता। हां चार टांग पर, चार टांग पर। चार टांग पर। और फुट्टा जामुन निकालै छी अखने सब हम चोरा चोरा के जामुन खाइए। चुप अच्छा से कहले बने के लागी कुत्ता के आवाज हमरा सिखाए। आब निकलो भौजी बानर बनावे पर मन लागल। बानर अब हम कथी बनाए? डोरी में बांध के खेला खेलाबै छी। बानर बनू बानर बनू बानर। आदमी छी हम की बानर छी? बानर बानर बनू ना बानर। बानर बानर बनबी तो छोड़ देबै। हां ये सब के बुझाई के मैं ये काट दिए ये काट ये भाग ये सब के बन गेली बानर ये। अब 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 आगे सुनिए अब भागना रे सार भागना। वा चप्पल हेबे करे आबत है ना अभी तो कुत्ता बन गया। चप्पल आई रहे। खेला तो आ नहीं आ आ नहीं आती तो टॉयलेट में धर दे। ये चप्पल के बड़ जरूरी काम है। टॉयलेट के त काम होती ना, ई छत्ता है जे नजर गुजर नहीं होती, एही पर टांग दे बजर खसका। हाँ, हाँ। आते ना कर फुट्टा जामुन खाए के लागे ना, पूरा गांव में गधा बना के घुमैली त फिर कहते चलो। सब जामुन चलू ओकरा माय, तऽ निकाल चलू माय, देलहो। चलू। यहाँ के कहै के छी जामुन रखवाली कर ना, कथी होती घरे में त हाब, अंगने में त हाब। हम तऽ रहै छौ भरि दिना। सब एही के चल, करनामा भेल। चल, चल, खाए त 10 को मिले के खाए।